जँ गप करी जितियाके तऽ मड़ुआक जोगाड़ सेहो हेबाक चाही। जँ गप करी जितियाके तऽ मड़ुआक जोगाड़ सेहो हेबाक चाही। आ जँ मड़ुआ भेट गेल तऽ माछ आ तेल करुआक जोगाड़ सेहो हेबाक चाही। जँ मड़ुआ भेट गेल तऽ माछ आ तेल करुआक जोगाड़ सेहो हेबाक चाही। आ बिना कोनो झोल केर सोझहि सुप्पत गप हमर सुनि लिअ। बिना कोनो झोल केर सोझहि सुप्पत गप हमर सुनि लिअ। जँ लतरल अछि तिलकोर बाड़ीमे तऽ तरुआक जोगाड़ सेहो हेबाक चाही। जँ लतरल अछि तिलकोर बाड़ीमे तऽ तरुआक जुगाड़ सेहो हेबाक चाही। नमस्कार मिथिलावासी, हम छी अपने सब इंजीनियर मुकेश कुशवाहा आ हम छी एहिठाम दरभंगामे कुशवाहा अकेडमी दरभंगाक संस्थापक। मित्र लोकनि, हम आबि रहल छी अपने सबक सोझा एकटा नव अंदाजमे मैथिलीक नव क्लासक संग। मित्र लोकनि, बिहार बोर्डक इंटरमे मैथिली रखनिहार समस्त छात्र छात्राक समस्याके देखैत हम एहिठाम दरभंगामे ऑफलाइन आ ऑनलाइन दुनू माध्यममे मैथिलीक नव सीरीज शुरू करऽ जा रहल छी। जँ अपने सब ऑफलाइन क्लास करऽ चाहै छी तऽ सीधे दरभंगा आबि जाउ, आ जँ ऑफलाइन क्लास नहि कऽ सकै छी तऽ कोनो घबरेबाक जरूरत नहि छै। अपने सब घर बैसले मैथिलीक समुच्चा तैयारी कऽ सकै छी। तऽ एकरा लेल अपने सबके करऽ की पड़त तऽ बेसी किछु नहि करैके छै, मात्र अपने सब यूट्यूबके सर्च बारमे जाउ आ ओहिठाम कुशवाहा अकेडमी दरभंगाके सर्च करू। जखने अहाँ लिखबै कुशवाहा अकेडमी दरभंगा तऽ चैनल आबि जायत अपने सबक सोझा। ओहि चैनलके बस सब्सक्राइब कऽ लैके छै अपनेके, आ जखने सब्सक्राइब करबै आ बगलमे जे बेल आइकनके घंटी बनल रहै छै तकरा प्रेस कऽ देबै तऽ जखने हम एहिठाम कोनो नव वीडियो डालब तऽ ओकर सूचना अपनेके तुरंत ही भेट जायत। तऽ देर आब कोन बातके छै, झट से जाउ आ चैनलके सब्सक्राइब करू। हम अपनेके वचन दै छी जे एग्जाम अबैत अबैत अपने सबके बीच हम सम्पूर्ण मैथिली किताब आ व्याकरण दुनूके सिलेबस हम कम्प्लीट करवा देब, आ ओहो गाजा बाजाके संग। आब कोनो एहन नहि हेतै जे किछु हम छोड़िके भागि जायब, हर चीज पढ़ायब, सब चैप्टर किताबक, खास कऽ के 12म कक्षाके, किएकि अपने सबके बीचमे अखन 12वीं कक्षाके मतलब झोल छै, तऽ 12म कक्षाक किताबके जे भी चैप्टर छै सब हम पढ़ायब, आ सङ्गहि व्याकरण सम्बन्धित जतेक भी चीज छै सब हम अपने सबक सोझा धीरे धीरे प्रस्तुत करैत जायब। जँ अपने सब कहब कि हमरा मिथिलाक्षर सेहो सिखबाक अछि तऽ हम मिथिलाक्षर सेहो सिखायब अपने सबके, लेकिन ई ऑप्शनल रहत। जँ अपने सब कहबै, आग्रह करबै, तहन हम अपना दिससँ मिथिलाक्षर सिखेबाक प्रयास नहि करब। तऽ मित्र लोकनि, हम इएह सूचना देबाक लेल अपने सबक सोझाँ आइ आयल छलहुँ। जँ अपने सब चाहै छी जे मैथिलीक सम्पूर्ण तैयारी कऽ ली घरे बैसल, तऽ बस एतबे करू जे चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ आ बस घरमे बैसले बैसले मैथिलीके तैयारी करू आ खूब आनन्द लिअ। तऽ एहि बातक संग, एहि गपक संग हम अपने सबसँ विदा लिअ चाहब फिलहालके लेल। तऽ एखन हमरा अपने सब विदा दिअ, फेर हम भेटब कोनो नव वीडियोके संग। ता धरिके लेल जय सियाराम, जय मिथिला, जय मैथिली, जय श्री किशोरी जी की, हर हर महादेव, वंदे मातरम।